बाप रे बाप, देखी आ ई नया नया बियाह भेलै हन, लड़की कनिया घरमे छै आ ई हमर बेटा अजुको दिन तऽ कमसँ कम घर पर रहिते रहए, आँय कनियासँ नीक बेजाय बतियेते रहए। कतऽ ई छोड़बा छिछियाइ बौआइ लए चलि गेलै से नहि जानि। आ आबै छै तऽ एकरा हम कहै छी। माय आय रे, की भेलो माय? अजुको दिन तोरा चैनियत नहि मिलै छौ छिछियाइ बौआइ सँ? की कहियो माय, दोस्त महीन सब मिल गेलै ने। हाँ। तऽ ससुरारि से एलियै तऽ उएह लऽ गेलै, तऽ कनि पार्टी सार्टी करऽ लगलियै ने तऽ कनि लेट भऽ गेलै। तू नहि बुझै छी दोस्त महीनमे? हम बुझै छियै तऽ दोस्त महींसमे दोस्त महींसके कहिती रहए ने जे आइ रुक दोस्त, काल्हि तोरा पार्टी देबौ। आ हमरा घरमे कनिया छै। नहि माय, नहि बुझलकै, जबरदस्ती कए लेलकै दोस्त सब तऽ चलि गेलियै। तऽ एहि लए तू गुस्सा कथी लए करै छी माय? गुस्सा नहि करबै। देखी तो लड़की कनिया मनिया असगरे घरमे बैठल छै, हमरा एक सए काज यऽ, हम काम करियै कि कनिया लग जाइए पजरा धरै लए? माय, की करबी, दोस्त सब सब दिन मिलै छै से तू नहि बुझै छी? ओ तऽ नहिए मिलै छै। सुन ने। की? अच्छा, आब कोइ बात नहि, जे भेलै से भेलै। कहलियै जे घरमे कनिया असगरे छै, जाय कनिया लग बैठिए हैं। ठीक छै। आ आब के बाद कतौ नहि जइहे बौआ छै। ठीक छै माय, तू कहै छी तऽ नहि जेबै। ठीक ने? आ हे, कोनो चीजके जरूरी पड़तौ तऽ हम अङ्गनेमे रहबै, काम काज करब, हाट दी। ठीक। ठीक। हम तऽ चलि गेल छलियै दोस्त यारके से साथ। माय कहलकै हमर कनिया अकेले छै, आइ तऽ सोहाग राति छै। ए आइ तऽ मन गदगद छै। ये सुनै छियै? ए हमर कनिया जे छै ने, ये हे रूसल छै हमर कनिया, की कहू, आब ओकरा कनि मनबऽ पड़तै। ये हे, अपना आरके तऽ जीवन साथी भेलै से तऽ बुझै छियै। आब तऽ अकेले अकेले जिन्दगी नहि छै एक दिनके, आब तऽ दुनू कोइके जिन्दगी बितबऽ पड़तै विचार कऽ कऽ, केना हम चलबै, केना अहाँ चलबै। बुझै छी अहाँ कथी लए रूसल छियै, बुझलियै? ये मुँह देखाउ ने, मुँह देखना हम देबे करब ने कुछ। आँय हमर कनिया चुड़ैल बनि गेलै गै। आइ की भऽ गै गेल? भूत बनि गेलै हमर कनिया गै। भूत बनि गेलै? हो गै। के भूत बनि गेलै? हमर कनिया चुड़ैल बनि गेलै गै। बाप रे बाप। गै ये ने सब साधु की है ने, तोरा कहै छियौ जे पिए ले नहि जो, गाजा भांग पी लै छै भरि मन आ तब तोरा कोई भूत नजर आबै छौ, कोई प्रेत नजर आबै? नहि गै माय, भूत बनि गेलै हमर कनिया गै। है दिमाग तोर सचका गेलो रे? आ कनिया के भूत बनलै रे? अरे हम परिछ के घर केलियै तखन ओ चिकन रहे, आ तोरा जे अखन एली हन घर में तब ओ प्रेत नजर आबै। गै माय, भूत छै गै, जाके देख रहा। रे सारा धो, चल चल, देखै छी सारा धुआ तोरा भूत नजर आबै छौ। पानी भूत जे नहि से बजैत रहै छै, जे नहि से बजैत रहै छै। देखी देखियौ हमर बेटा केहन बकलेल छै। हैं देखी तऽ, देखी तऽ केहन चिकन हाथ पैर छै, देखी तऽ केहन चिकन चूड़ी पहिरने। नहि माय, हम ठीक है कहै छै, ई भूत छै। रे 2000 पारुआ भांग के गोला खा लै छी आ तोरा भूत नजर आबै छै? नहि माय, ई भूत प्रेत छै। अरे बाप रे, परेत छै। देखी परेत छै कहाँ के कनिया, देखी देखी ई छुधरबा के छै कि जे परेत छै। हाले देखी देखी कते सुंदर हमर पुतहु छै, कहानी परेत छै। मुड़ उठा। देखली माय? कनिया, एना किया करै छियै? आँय? देखियौ मुँह कान आन बरे। आय, एना कहू। जय कनिया, एना लोक नहि करै छै। राक्षस जकाँ चिचियाइ छै। ये कनिया, देखियौ पढ़ै छलहुँ तखन केहन चिकन मुँह कान रहै, आँय? आइ की मुँह के होलिया बिगाड़ि लेलियै, सुन्दर बना कऽ रखती मुँह। देखली तू हमरा बात पर विश्वास नहि करै। दिमाग नहि अपने कंठ के दाबै छै। मनुख नहीं तऽ रहू, मनुख नहीं तऽ पर कुछो नहीं अबैया। काकी कतऽ जाइ छियै दौड़ल दौड़ल ये भौजी हमरा कनिया के भूत लड़े गेलै हाय हाय भूत लागि गेलै हाय, नहि बियाह शादी कते अथी छै आ भूत लागि गेलै हाँ, कनिया की कहूँ देखिए हमर पुतहुआ जखन दुआरि पर अयलै हाँ अरिच परिच के घर केलिए हाँ तखन खूब सुंदर रहे हमर पुतहु आगे में आगे में पता नहीं हमर बेटा जखनी गेलै सोहाग राति मनबै लए हाँ ई कहलकै कि मायके प्रेत भऽ गेलो प्रेत भऽ गेलो कनिया हम कनिया विश्वास नहीं कैलियै हाँ आ ई जे के लऽ गेलै गेलियै देख ले ये कनिया ये कनिया ये अजीबे रूप बनेने छै हमर बाप पुतहुआ। रे बाप ई की अनैया भऽ गेलै आँय देखियौ तऽ बेचारा बच्चा के कते अरमान रहे शादी बियाह कर देलियै से भूत प्रेत बनि गेलै भौजी हम माय के कहे तऽ नहीं पति आइ छलै हमर माय कनिया अहाँ विश्वास नहीं करबै चलू ने देखा दै छी बाप रे बाप हे हम विश्वास किया न करबै की पता कुछो चीज के साया हेतै ओकरा ऊपर सुनू ना काकी आँय तऽ चलू ना ओ कनिया के लन ना आ बाबा के पास चलै छी जल्दी चलू हाँ भौजी आबू आबू बौआ आबू ओम ह्लीं क्लीं चामुण्डाय विचे नमः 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 बाजी बाजी बाबा देखिए ए, क्या हुआ इसको बाबा हाँ बाबा पूछियो बियाह कऽ के आयल रहे परिच के घर के लेल तखन खूब सुंदर रहे आ पता नहीं जखनी हमर बेटा के ए, हमरा रहते हुए तो एकरा नहीं मार सकै छै इधर आ, इधर आ। बाप के रे छी? क्या परेशान के छी ई डोली में आवे छलो हमरा सारा पर धूप फेंक देलको डोली में से एकरा साथ लग गेलियो एकरा नहीं छोड़बो एकरा मार देबो बुझी बुझी अरे तो एकरा थोड़ी पता होते कन्या मनिया के जे कहाँ पर की है नहीं है आँय? हाँ बाबा देखियो ना केना केना करै छै ए, तोरा छोड़ दही हमरा पुतहु मिलल रहे तोरा पकड़ै ले आ छियाल फिर छै तऽ छिछिया में ए, तू छोड़बी कि नहीं छोड़बी एकरा नहीं छोड़बो बाप रे नहीं छोड़बो कते मार के लऽ जेबो बेटा के बियाह कैलो आ मार के से लऽ जेबही? घोचिया कते साल पैदा हमरा रहते हुए तू मार के लऽ देबही तू हमरा नहीं चिल्ली हम केहन आदमी छियै देखी तिरछुल केहन का घपो कि नानी याद याद बोले तऽ छोड़ दी तू एकरा भापि दियौ छोड़ दही दियौ घोचिया आँय? अहाँके पुतहु नया नया बियाह कऽ के लेले बेचारी कन्या मनिया तकरा तू परेशान कर रहल छी बाबा ठीक है ई हमरा परेशान कलको त नहीं भेलो हमरा सारा पर किया थूक फेंकलको अरे जाने अनजाने में गलती कर देल होतो तू ओकरा छोड़ दही आ फेके देलको तऽ थूके ने फेकलको हेग नहि ने देलको तोरा देह पर घोचिया हम फोड़ि देबौ आँखि दू हाय तू शांत रह शांत रह हे तू के छा बात के छा बात के छा की नाम हो नाम बात के छा फूलो फूलो केना तोहर मत भेलो केना मारली तू हमरा पेट में बच्चा छ दर्द हो छ हम मर गेली ओ ताहि दुआरे तू चुड़ैल बनि गेली आँय आ चुड़ैल बनि गेली तऽ तू सबके परेशान कर रहल छी आँय है, नया कनिया मनिया रहे शादी बियाह भेलै भेबे करलै नया नया अहाँके सोचना चाही ना आँय है एकरा नहीं सोचे के चाही जेकरा सारा पे किया थूक फेंका छियै आइ तऽ कोनो जान कऽ फेकलका आँय आँय तू एकरा छोड़बी कि नहि छोड़बी बोल नहीं छोड़बो नहि छोड़बी नहि छोड़बी छोड़ना तऽ एकरा ने कोन छोड़े तऽ पड़तौ। काटी कहै छै बाबा ओहि काटी में एकरा ठोकि दियौ नीक जकाँ है हाँ। हरी में तो ठोक देबो हरी में हाँ ओहि हरी है छोड़बी कि नहीं छोड़बी नहीं छोड़बी ठोकि दियौ एकरा हाँ नहीं छोड़बी बाबा नहीं छोड़ब छोड़बी कि नहीं छोड़बी बोल कते छोड़बी कि नहीं छोड़बी बोल छोड़बी कि नहीं छोड़बी नहीं नहीं छोड़बी नहीं छोड़बी नहीं छोड़बी नहीं सिंह सत बेगम को नचे सुबह पर काल काल मुख्य लाल घरवा से माल कुल कर विसाब सादम से पूजे साफ साफ करके उमा के पुतार जैसे चुरमा चटी पंचर धार धार पंचर ता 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 ताले देवी ताले मार सोता धाप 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 आगे मिया बाबा भऽ गेलै पूछ कनिया ठीक छी हमें तो किया लिया माय देखियौ देखियौ देखियौ। ठीक भऽ गेलै? ठीक छियै ने? हाँ। ये बाबू हमर जे तोरा प्रेत पकड़ि लेने रहो चुड़ैल। माँ के छथिन? बढ़िया टाइम पर बाबा लग आनि लेली तू हमर कनिया के। बाबा छथिन। गोर लागू, गोर लागू बाबा के। खुश रह, खुश रह। बाबा कुछ दऽ दियौ जंतर मंतर, नहीं तऽ फेर धोछिया चुड़ैल नहीं आबि जेतै। अरे शुक्र कर कि सही समय पर तू हमरा तर चलि एले, नहीं तऽ बहुत जल्द एकरा जान लऽ लितकै। हो गई मे। बुझलिही, एकरा देखे नहि चाहै छलै उ। हैं? नया नया दुल्हन कोई भी ओहि रास्ता से गुजरे है ने तकरा उ धऽ ले है। ई ओकरा धोछिया पीछा छै, करे है। आँय? देखियौ तऽ बेटा दुबर पातर रहे बाबा, तो सोचली कि जे पुतोह मोट सोत करब, आँय? तऽ पूरा घर के भार सम्हार। आ से देखियौ धोछिया आबिते आयल। बाबा कनी नीक से देख लेबै। अरे देख लेलियो, आब की देखबो? बाबा कुछ दऽ देख दियौ ने। लेलियो। कुछ दऽ दियौ तैयो डर होइए धोछिया। ओकरा तेहन जगह भेज देलियो, फेर दोबारा उ नहीं एतौ। नहीं नहीं ऐसे। दोबारा नहीं टपतो। ले बाबू ल खिया दिए एकरा, अच्छा सब ठीक भऽ जेतौ, सब कल्याण भऽ जेतौ। बाबा। हाँ बच्चा। लाख लाख शुक्रिया, हमरा कनिया के अहाँ बचा ले, तऽ हमर सुहाग रात सुहागे रात रहि जेतै। अरे बच्चा, बाबा के दरबार में जे भी आवे है खाली हाथ आवे है, झोली भर के जाए है। सबके हम कल्याण करे छियै, भलाई करे हाँ छियै, तोरो बाबा, भला अहाँके करियै। बहुत नाम सुनने छै बाबा। छियै। ओ तऽ ए बेचारी सही मौका पर अयलै जे हमर आइ उधार कऽ देलियै बाबा अहाँ। जरूर इहो बच्चा के ककरो जान बचेने होबै, ताहि दुआरे इहो हाँ, हमरा बाबा, जाने है। हाँ हाँ, तबे तऽ हम लऽ कऽ अयलहुँ ने। ओनाहिते नहीं हमर नाम चले है, 20 कोस में हमर नाम चले है। ककरो से तो पूछ ले भी, कोई भी बता देतो हमर नाम। बौआ कोनो दान दक्षिणा दऽ दियौ बाबा के। नहीं नहीं, बाबा दान दक्षिणा नहीं लै छै। नहि लै छै। बाबा पुण्य के काम करै छै, धर्म के काम करै छै, रुपैया पैसा कुछ नहीं लै बाबा छै। अहाँ धन्य छी, धन्य छी बाबा यहाँ आँ, जे बगैर लोभ लालच के हम लोग के कल्याण ठीक कर छै, रहल जो जो आ तू सब हंसी खुशी से स्वागत मना जो। चल माय, ल चला। बौआ। जो। हाँ। चलू कनिया के लऽ कऽ तू आगे आगे चल चल। जो। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे नमः।